बंद कर। की भेलै गाय खेतमे? हम ओतऽसँ देखै छलियै आइ सुबह छबै कऽ। हम तऽ सब खेला अहाँ सबके देखै छियै। कै दिना लगे अहाँ सबके ई कारबार देखै छियै। हमर खेत बर्बाद कऽ देलियै। मुरही वाली के बजा कऽ सबटा धान मिल। ओहिके मतलब अहाँ चोर भऽ गेलियै? एक मुट्ठी धान लए अहाँ एते बजै छियै? चोर पकड़े ला चोर बनऽ पड़े है। जाबे नहि बनबै ताबे केना कऽ पकड़बै? दरअसल अहाँ किया गिरेलियै? घर नहि लगेलियै तऽ अहाँ की कहबै? तऽ जमे मुरही कीन के खा लेबै। एक साल नहि देखब अहाँ। अगहन महीना छियै, अखन मुरही नहि खेबै तऽ अखाड़मे खेबै। हटू अहाँ। हे, एहन कंजूस गृहस्थ के खेत में धान काटे ला नहीं कहब आबेला, नहीं तो बात खराब भ जाए। एहन एहन गृहस्थ के देख लेबे हम। अहाँ की ने कह देलियै? जाउ जाउ, जे विकास नहि करब ये भूल नहि करबै। अहाँ नहि खून छै, हम नहि लेबै खून छै। जे विकास यऽ से करू, जे ना लै छै से फिलहाल करियौ। बुझल जेतै अहाँके। मुरही खा लेलियै तऽ एते बात करै छै? करू, बुझल जेतै। नहि तऽ बच्चा खातिर मुरही लऽ ले। फिर ने करबै। रुकू रुकू, अहाँ शांत भऽ जाउ। एक दिन देख लेबै हम। कते सालसँ बजै छै ने, तऽ हमहूँ देखै छी ने।